जेनाकि थंबनेल देख कऽ पता चलि गेल हैत कि आजुक वीडियोमे हम अहाँ सबके की पढ़ाबैवला छी। तऽ देखियौ, सबसँ पहिने हमरा सब गोटेके जे छै ई चीजके जानकारी होबाक चाही कि परीक्षामे आखिर की की पूछल जाइ छै। ठीक छै, किएकि हमसब जे पढ़ै छी परीक्षामे मार्क्स जादा लेबाक लेल। ठीक छै, तऽ ई चीजके जानकारी हेबाक चाही कि परीक्षामे क्वेश्चनके केना सॉल्व कयल जाइ छै, कोन टॉपिकसँ ग्रामरमे होइ या फिर बुकसँ होइ, कोन टॉपिकसँ जे छै लेल जाइ छै, तकरा बारेमे जे छै हम बतबैवला छी। ठीक, अगर केओ आदमी चैनलपर पहिल बेर आयल छी आओर अखन धरि चैनलके सब्सक्राइब नहि करलहुँ हेँ, तऽ सबसँ पहिले सब्सक्राइब कऽ दियौ आओर वीडियोके शेयर जरूर करी, ताकि अहाँके कमेंट आओर लाइकसँ हमरा वीडियो बनबैके मोटिवेशन मिलैत अछि। ठीक छै, तऽ चलू बिना किसी देरके हम वीडियोके स्टार्ट करै छी आओर आइके वीडियोमे हम अहाँ सबके बतबै छी सिलेबसके बारेमे। जेना देखियौ, मैथिली सिलेबस छै। ठीक छै, मैथिली हम सिलेबसके बारेमे पढ़बै, तऽ अहाँ सबके पता अछि कि कते मार्क्सके एग्जाम होइ छै? 100 मार्क्सके। कते मार्क्सके होइ छै? 100 मार्क्सके एग्जाम होइ छै। ठीक छै, एहिमे 50 मार्क्सके जे क्वेश्चन रहै छै, 50 मार्क्सके, याद राखब कि एहिमे 50 मार्क्सके जे क्वेश्चन रहै छै ओ कथी रहै छै? तऽ वस्तुनिष्ठ रहै छै। वस्तुनिष्ठ बुझै छियै ने? वस्तुनिष्ठ मतलब क्वेश्चन दऽ देत, ओकर 4टा ऑप्शन देत। कएटा ऑप्शन देत? 4टा ऑप्शन देत। कएटा ऑप्शन देत? 4टा। बुझि गेलियै? एहिसँ कोनो सही उत्तरके अहाँ चयनित कऽ सकै छी। तऽ ई टोटल कएटा पूछल जेतै? 50टा। कएटा पूछल जेतै? 50टा। आब हम बात करै छी विषयनिष्ठ। आगू देखियौ कि विषयनिष्ठ प्रश्न इहो 50 नम्बरके पूछल जाइ छै, जकरा हमसब सब्जेक्टिव प्रश्न कहै छियै। अंग्रेजीमे कथी कहै छियै? सब्जेक्टिव प्रश्न कहै छै। की कहै छियै? सब्जेक्टिव प्रश्न। आओर ई कते मार्क्सके पूछल जाइत अछि? तऽ 50 मार्क्सके। आओर एकरा हिन्दीमे कहै छै विषयनिष्ठ प्रश्न। की कहै छियै? विषयनिष्ठ प्रश्न। ठीक छै, तऽ देखियौ, विषयनिष्ठ प्रश्नमे जे छै शुरुआत केना होइ छै, मतलब कथी कथी पूछल जाइ छै। तऽ सबसँ पहिने अहाँ सबके पूछल जायत, सबसँ पहिने की पूछल जायत अहाँ सबके कहि सकै छियै? तऽ लघु उत्तरीय प्रश्न। कथी पूछल जायत? लघु उत्तरीय प्रश्न। लघु उत्तरीय, लघु उत्तरीय प्रश्न अहाँ सबके पूछल जायत। ठीक छै, आओर लघु उत्तरीय प्रश्न अगर हम पिछला सिलेबसके देख ली, यानी कि 2025मे जे क्वेश्चन परीक्षा भेल छल ओकर क्वेश्चन पेपरके देखी, तऽ ओहिके अकॉर्डिंग अगर बात कयल जाय तऽ अहाँ सबके जे छै टोटल क्वेश्चनके जे संख्या रहत लघु उत्तरीय क्वेश्चनके, ओ टोटल 10टा रहत। कएटा रहत? 10टा रहत। कएटा रहत? 10टा। जाहिमे सँ अहाँ सबके जे छै 5टा सॉल्व करैके छै। कएटा सॉल्व करैके छै? 5टा सॉल्व करैके छै। ठीक छै, आओर एगो क्वेश्चनके लेल कए मार्क निर्धारित कयल गेल छै? 2 मार्क। यानी कि टोटल कते नंबरके होइ छै? 10 नंबरके। टोटल प्रश्न रहतै 10टा, जाहिमे सँ बनबैके रहतै 5टा, आओर एगो प्रश्नके लेल 2 नंबर निर्धारित कयल अछि। यानी कि टोटल कते नंबरके छै? 10 नंबरके छै। कते नंबरके छै? 10 नंबरके। आब दूसरा अगर बात करी, दूसराके अगर बात करी, तऽ देखियौ, दूसरामे अहाँ सबके पूछल जाइत अछि कथी? तऽ दीर्घ उत्तरीय प्रश्न। की पूछल जाइत अछि? दीर्घ उत्तरीय प्रश्न। की पूछल जाइत अछि? दीर्घ उत्तरीय प्रश्न, जाहिमे दीर्घ उत्तरीय प्रश्नके टोटल संख्या रहैया 6टा। कएटा रहैया? 6टा रहैया। कएटा रहैया? 6टा। जाहिमे सँ अहाँके जे छै 3टा बनबैके रहत। कएटा बनबैके रहत? 3टा। आओर एगोके लेल कते नंबर? 5 नंबर। एगोके लेल कते नंबर? 5 नंबर। तऽ टोटल कते नंबरके भऽ गेलै? 15 नंबरके भऽ गेलै। कते नंबरके भऽ गेलै? 15 नंबरके। ठीक छै, आब तेसर प्रश्नके अगर बात करी, तऽ तेसर प्रश्नमे अहाँ सबके पूछल जायत कथी? तऽ याद राखब, तेसर प्रश्न जे पूछल जायत ओ निबंध पूछल जायत। की पूछल जायत? निबंध पूछल जायत। ठीक छै, आओर निबंध टोटल अहाँके देल रहत 5टा। एहि 5टामे सँ कहत कि एकटा बनाउ, आओर एगो निबंधके लेल जे छै ओ कते नंबर निर्धारित कयल गेल छै? तऽ 8 नंबर। कते नंबर? 8 नंबर। याद राखब, एकटा निबंध पूछल जेतै आओर एगो निबंधके लेल नंबर कते निर्धारित कयल गेल छै? 8 नंबर। आगाँ अगर बात करी, अगर आगाँ बात करी, तऽ अहाँ सबके पूछल जाइए कथी? तऽ सप्रसंग व्याख्या करैवला। आगाँ अगर बात करी तऽ चौथा नंबरमे अहाँ सबके पूछल जायत व्याख्या करैवला, मतलब कोनो कविता या कहानीके लाइन लऽ लेत, ओकरा कहत व्याख्या करै लए। ठीक छै, आ टोटल एहिमे अहाँके देल रहत क्वेश्चन कएटा? तऽ 4टा, जाहिके बनबैके कएटा कहत अहाँके? बनबै लए कएटा कहत? तऽ याद राखब, बनबै लए ओहिमे सँ कहतै कएटा? तऽ 2टा। कएटा कहतै? 2टा। एकटाके लेल जे छै 4 नंबर देल छै, तऽ 2टा पूछतै, यानी कि कए नंबरके रहतै? 8 नंबरके। कए नंबरके रहतै? 8 नंबरके। आगाँ अगर बात करी, आगाँ अगर बात करी, तऽ 5वां नंबर अहाँके क्वेश्चन कथी अछि? तऽ पत्र लेखन। कथी होइ छै? पत्र लेखन। ठीक छै, आओर पत्र लेखनके अगर बात करी, तऽ एगो पत्र लेखन अहाँके 5 नंबरमे पूछल जायत। कते नंबरमे? 5 नंबरमे। एगो पत्र लेखन कए नंबरमे पूछल जायत? 5 नंबरमे। याद राखब, एगो पत्र लेखन कते नंबरमे पूछल जायत? 5 नंबरमे पूछल जायत। कते नंबरमे? 5 नंबरमे। याद रखबै, पत्र लेखन कते नंबरमे पूछल जेतै? 5 नंबरमे। कते नंबरमे? 5 नंबरमे पूछल जेतै। ठीक छै, तऽ आगाँ अगर बात करी तऽ पत्र लेखन 5 नंबर पूछल जेतै। टोटल 2टा देने रहतै, जाहिमे से 1टा लिखैके रहतै। कएटा लिखैके रहतै? 1टा। अगला देखियौ, छठा नंबरमे अगर बात करी तऽ छठा नंबर अहाँके रहत कथी संक्षेपण रहत। कथी रहत? संक्षेपण। ठीक छै, आओर एहिमे 2टा संक्षेपण देने रहतनि आओर जाहिमे से कएटा बनबैके रहतै? 1टा, आओर एगोके लेल 4 नंबर। तऽ कुल मिलाकऽ अहाँके जे छै टोटल अहाँके जे प्रश्न पूछत ओ कएटा प्रश्न पूछत? तऽ याद राखब टोटल प्रश्नके अहाँके संख्या रहत, टोटल जे रहत 6टा रहत। कएटा रहत यौ? 6टा रहत। बुझि गेलियै बात? कएटा रहतै? 6टा रहतै। कएटा रहतै? 6टा। आब चलू हम कनि अगला अंकके बारेमे हम देख लिए। तऽ पहिला अगर बात करै छी, पहिला अगर बात करै छी तऽ पहिला जे अंक रहतै मतलब प्रश्न उत्तर रहतै, प्रश्न उत्तर, प्रश्न उत्तर, प्रश्न उत्तर रहतै, ओ कते नंबरके रहतै? तऽ टोटल 10 नंबरके। दूसरा अगर बात करी, दूसरा अगर बात करी तऽ दूसरा जे रहत, दूसरा जे रहत कथी रहत? तऽ दीर्घोत्तरीय प्रश्न। कथी रहतै? दीर्घोत्तरीय प्रश्न। पत्र प्रश्न उत्तरमे कोन? तऽ लघु उत्तरीय। कोन रहतै? लघु उत्तरीय। दीर्घोत्तरीय प्रश्न जे रहत, दीर्घोत्तरीय प्रश्न ओ अहाँके 15 नंबरके रहत। कते नंबरके? 15 नंबरके। आगाँ बात करी निबंधके बारेमे तऽ याद राखब निबंध जे अहाँके पूछल जायत ओ कए नंबरमे पूछल जायत? तऽ 8 नंबरमे पूछल जायत। ठीक छै, व्याख्या करैवला क्वेश्चन जे रहत, व्याख्या करैके बात करी तऽ व्याख्या करैवला कए नंबरके रहतै? 8 नंबरके रहतै। आगाँ अगर हम बात करै छी, आगाँ अगर बात कयल जाय, आगाँ अगर बात कयल जाय, आगाँ अगर बात कयल जाय तऽ अहाँके देख लियौ, आगाँ देख लियौ, आगाँ जे अहाँके क्वेश्चन रहत कथी रहतै? तऽ आगाँ रहतै पत्र लेखन। की रहतै? पत्र लेखन। तऽ पत्र लेखन क्वेश्चन अहाँके कते नंबरके? 5 नंबरके। आओर संक्षेपण कते नंबरके रहतै? तऽ संक्षेपण रहतै 4 नंबरके। तऽ टोटल अहाँ कलेक्ट कऽ लियौ, मतलब कते नंबरके परीक्षा भेलै? 100 नंबर, अथी 50 नंबर पुरि जेतै आ 50 नंबर ऑब्जेक्टिव मिलाकऽ टोटल 100 नंबर भेलै ने। 15 10 नंबर लघु उत्तरीय, 15 नंबर दीर्घ उत्तरीय, ओकर बाद भऽ गेल 8 नंबर निबंध भऽ गेल, ओकर बाद 8 नंबर भऽ गेल व्याख्या करैवला, ओकर बाद 5 नंबर भऽ गेल अहाँके पत्र लेखन, आओर 4 नंबर अहाँके भऽ गेल कथी? तऽ संक्षेपण। तऽ टोटलके अहाँके अगर काउंट करबै तऽ 50 नंबर हेतै। कते नंबर हेतै? 50 नंबर। अहाँ गिन लिअ, 10 आओर 15 25, 25 आओर 8 कते भऽ गेलै? 25 आओर 8 भऽ गेलै 33, आओर 33 आओर 8 कते भऽ गेलै? तऽ 41, आओर 41 आओर 5 46, आओर 46 आ 4 50। तऽ कुल मिलाकऽ एहि प्रकारसँ अहाँ सबके क्वेश्चन जे छै एग्जाममे पूछल जायत आओर एनाहिते अहाँके बनबैके रहत। बात बुझि गेलियै? अगर वीडियो नीक लागल हैत आओर ई वला अगर सिलेबसके बारेमे अहाँ बढ़िआँसँ समझि गेल छियै तऽ चैनलके जे छै लाइक कऽ दियौ आओर वीडियोके शेयर जरूर कऽ दियौ। ठीक छै, जे अहाँ सबके कोनो प्रकारके एग्जाममे दिक्कत नहि हैत। तब तकके लेल जय हिन्द आओर जय मिथिला, जय मैथिली।